स्पेशल दिन है ना आइ। हैप्पी बर्थडे फूलो। अहाँके याद छलै यौ? अरे बा, अहाँके बर्थडे है ना? हाँ, ये thank you. हमरा केना नहीं याद रहतै? अहाँके हर चीज हमरा याद रहैया। अहाँके याद नहीं होतै। ए हैप्पी बर्थडे टू you. हमार ये गजा गए मेजबान। Thank you. गे तोरा मने कथी हमरा नहीं हा बुझा आँय? जै बेटी के जै दिन में जन्म देने छै से हम बिसरा जेतै? तोरे देखलियै फेसबुक में 12 बजे ने लिख देलियै या मतार के परी हमर फूल के हैप्पी बर्थडे है, सब गोरा आशीर्वाद दियौ। लाइन नहीं छलै ने तऽ हम नहीं देखलियै। ए मेजमा। हाँ। सुनथिन ना, बाजार से जाके केक सब लऽ के आबि जेथिन ने, हम कनिका टोला पड़ोसा के हकार दऽ दै छी। ठीक है, हम जाइ छी। एहि बेरी अहाँके बर्थडे पूरा धूमधाम से मनाबै। होतै। ला। जा। मजा एतै। निमनका वाला खुआ वाला लेते। होतै। हैप्पी बर्थडे टू यू बेटी। देखी बेटी के तोरा हम देखी कुमार से मनोबै छियै बाजी, बियाह दान भेल है, मेहमानो है, तऽ कहलियै दिल डर से सबटा टोलबैया के बजा के तब के पनीर बनैये फेवरेट। हाँ तऽ कोन बात है, कोन बात है, मेजबान के तुरंत फोन कर दियो, पनीरो लेने औती। ये माई के आई त घरो वाला है, माइयो है, डबल प्यार मिलते बर्थडे में आ डबल गिफ्ट से हो ये। पढ़ी बा कहाँ के कैसी बा कहियो नहीं घर में रहे खाली छिछियाते नहीं कमाए नहीं खटाए हवा खाली बौआते रहे हवा। त कथी करी, घर में मौगी जकाँ बैठल लियै? हाँ तू चूड़ी पहर के बैठल रह, अल्लाह हम जाइ छी कमाए लागी। रे बा, बेसी चढ़ के बात होइ छी। त कथी कऽ लेबै रे करही बा, कमाए नहीं खटाए हवा मुंह लागल जे बजल। आ पिपी बाबा मनसा। हाँ कथी? सुन ना। कथी भेल? फूल के बर्थडे है। आय। मेजमान सबके ये साथे में कहलियै जे पहिले बाजी एहि बाजी धूमधाम से मनबै छियै, तऽ बर्थडे में कहलियै दुनू प्राणी आय। आय आय। हाँ। बेटी जहिया छोट छल तहिया बर्थडे मनबै छलियै, आ या बियाह शादी भऽ गेलै, बूढ़ाँट भऽ गेलै तैयो बर्थडे मनबै छी। हाँ यो बूढ़ाँट होय, माय बाप के आगा में बच्चा कतबो बूढ़ भऽ जाइ है तऽ बूढ़ नहि कहाइ है, धिये पुता रहै है, बुझलियै? हाँ हाँ बुझली। हाँ। व्यवस्था है ने? बा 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 कहीं के करही के बा। माने ए, पूरा ध्यान रही। चुप तू। आइए। ओकर व्यवस्था नहीं है, वो ना जमाए वाला बात है, बुझलियै? जमाइए के कह के मंगवा दियौ ने। हे हमरा घर वाला के बिगाड़े वाला बुद्धि नहीं दियौ, बुझलियै? है हम कैला बिगाड़, हमरा घरे चलू केक खाय। हाँ, बुझलियै? हाँ, केक खाय। जहिया बेटी कुमार छल ग तऽ अहाँके खिबै छल ग केक। हाँ। आब तऽ बियाह शादी भऽ गेलै, आब अहाँके खियाइत। कैला नहि खियतै? हमर बेटी कतबो बूढ़ भऽ जाय आ कतबो बेसी दूर रहै, लेकिन अपन संस्कार नहि बिसरतै। देखियौ नहि छलैया बियाह भेल तऽ जेठ छलैया, मतारि छलैया, तऽ हमरा खियबै छलैया। ससुरामे जे करै, लेकिन अखनी केलकै तऽ अखनी हमरे खियौतै। देखबै हमरा तऽ बड़े मानी। नहि, घर वाला के छोड़ि देतै छुच्छा, यहीं के कहाँ खिया देत। देखबै ओ हमरा खियौतै। हाँ ये यहाँ के नहीं खियाइत। हमरा खियतै तब? नहीं खियाइत तब? खियतै। नहीं खियाइत। आ हमरा पहिले खियतै तब? हाँ तऽ बाजी धरू। बाजी? हाँ 1000 के बाजी। देख ले घर वाली जे हारतो तऽ हम ढौआ चुकरवा लेबो। हाँ हाँ दिया ला तैयार छी। हाँ हाँ तऽ ले ले, एक बाप के बेटी छ तऽ बाजी रख, हाथ में हाथ मिला आ देखी फूल जे केक कटतै तऽ पहिलका केक हमरे खियौतै जे। हाँ लो बाजी। भऽ गेलै? तऽ हमरा पर गलत ताके कहै छी, बाजी रख लियौ, काजे ओकरा। अच्छा ठीक है, अबै जाइ छै, जाइ छै, हम दोसर के कहब। हैप्पी बर्थडे टू you. Happy birthday to you Phulo. Happy birthday to me. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, birthday to you. Happy birthday to you. Phulo. Happy birthday to you. हम सब बोलेंगे happy birthday to you. हम सब बोलेंगे happy birthday. कथी भेलो माय? ये माँ गे, यहाँ बर्थडे हम नहीं देखने छलियै। गजा के हम छलियै चुनरी रखने। हाँ, या भाई तू अगाड़ी हम पछाड़ी। हाँ पहिले फोटो सब खींच। कूद का पहिले। गजब। हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you. है, जमा है। बोलेंगे happy birthday to you. Happy birthday, happy birthday. ए अहाँके भाई केना करी हवा खाली गुदगुद लगे रहे। है है भाई ना कर गे बौआ गे, निशानी होई है। अरे बही के बुढ़िया सुंदर लगे छी गाय। के हवा भौजाय? नहीं। चीर दबा बापो के बो भौजाय आ तोरो भौजाय। दुनू ये ना कर, भौजाय। ये ना कर। आँय? मेजमान है, लाज लगैया। गे बौआ के एक दूटा फोटो निशानी ला खींच दे। अरे बही खींच दे, खींच दे फोटो। खींच दे फोटो। हम कहलियै अहाँके ई बेटी हबा, उ जमाई ह, आ यहाँ के छी लड़का कनिया। ओढ़ने है। हाँ जा सोहाग तोरा जकाँ छी छोड़ ना छोड़। हाँ ओ अखन तऽ जमाने में बूढ़ लगै छै, कनिका चमक चिमक देबही तब ना हो। तऽ बूढ़ न कैला जेतै कनिया बनला। गे बौआ गे। गे हमरा दुनू गोरा खींचे दे। मेजमा या हम खड़ा होइ छी आ दुनू प्राणी दुनू से गोर लागू, हमरा फोटो खिचवा के बड़ शौक है लागल। ये लिया कोन फोटो भेलै दुनू? ये ना काका गोर लागू ना से भाई सोमवार ने बर्थडे है फूलो के। कह दे या गो गो, हमरा शौक है लागल जेना स्वयंवर पर सजलियै तहिना कहने छलियै मोर पेन्हा दिया। बुढ़िया हाँ। तू कहीं का बर्थडे में केक करते केक करते कि फोटो ये खाली खींचबे तरबी? केक कटो अच्छा दोसर के काम नहीं घर में गाय। कते खेना खाय खाय। अच्छा छोड़ माई की इच्छा कर दे। कनिका कनिका ये हे यो केकर फोन आयल है कनिया खल काट दू ना माई के। ये ना कर ला नाम के तेरे फोन कर चला। क्या समझी है? समझी का कह दियौ ना जा। एकर बुढ़िया हम ना जल्दी रुक ना रा। फोटो खींचो तो बहुत फोटो ला। खींचो। हट तो हट। या या यमसा कनिका आओ फोटो तेरा। खींच दे। गोर। यो ए ला गोर लागू गोर लागू। नहीं फोटो खींच ले के। अच्छे से निमन से हमर मुंह लिए। ई त हटा ले। केना कोना कोना जमा है त केना आ पैसा दे है पैसा दे। एकटा दूल्हा दूटा कनिया। जमिया के दे के के हमर खंबा के व्यवस्था है कि नहीं? मुंह ने ऊख धन ले खंभा खंभा करैया। चल जब हम आता ही आ के कोना देखी तक। दारू हां ओए दारू पर हां कोन भारजिन की अथी मेट्रो नहीं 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 बला के के चल। ऐसा वो हमरा से पूछ ना हम पियब हम वाले, व्यवस्था के। वाले जो हम हमरा वाइन या या निया वो आई पीछे। हां तो केक काटो केक केक केक। हैप्पी बर्थडे या लाई फूल क्या क्या कते छै ककरा में ले बारू न तब ने केक कटबै। फूल क्या ना ऐठ नहीं करे बुआ ऐठ नहीं है एक बार में चुपचाप दे लाइटर रुक ले सा दे पहिले। ई छोरा सिगरेट पिए है तै दुआरे एकरा लक्षण। गे बुढ़िया ओमे केक लागले बे बाद ना। रुक ना बड़ा दही ना रोको त कम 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 करे जाइ छै। ए बुढ़िया के बारलो ला हम बारे छी अब तू एकटा गीत गा दे एकटा गीत। गीत हां गीत गा दे बर्थडे वाला। हैप्पी बर्थडे क्या? हैप्पी बर्थडे के। आ बना लऊ है के काया पाने दुकान में लाए थी ना फूल के हैप्पी बर्थडे। आयन बर्थडे है तोरा बेटी के अभी विदाई नहीं हो तो विदाई वाला गीत गाबते छी। बर्थडे नहीं कहलिए यार। अच्छा ले गन्ना वाला गीत गाबी ना। अरे हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you. हम बोलेंगे happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू। कत कत भाषण त तोड़। हेलो हेलो देखो खिलाओ ना यहाँ बियाह में तो लो लो बकला याद है खुशी छी आई खिला दो। हां हां याद है पहले वो वाला नो कौन वाला? हजार वाला बात हां ये याद हो ध्यान से ढुआ रखने रह। काटियो हां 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 काटिए। हां वही ना फुकियो ना। फुक happy birthday happy birthday happy birthday to you Phoolo. Happy birthday to ओए my God पर्दा मा भ जाती है। क्यों नहीं अथी है मोमबत्ती कतनो फुकै छी त। हां हैप्पी बर्थडे ने। हां आप काटो। आ काट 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 काट। बारे हैप्पी बारे बर्थडे फूलो हैप्पी बर्थडे फूलो। आगे देखी ना आप उठौते त हमरे मुंह कते तोरा हजार त गेल बेटखौ की बेटी। देखी पोसाले नीमन ऐसा नीमन बाज रही थी गई दैया। कथी भेलै? तोहर में आके ना सब दिन तो यहने आदत है। माय कते बढ़िया तो छली। मगर बड़े नीक लागल भाई कथी भेलै? देखलियै हम 1000 रुपया जीत लेलियै। हारती तऽ पाती पाती के तैयारी। या साला गइली जा बेटी के बर्थडे करबै तऽ हमरा पहिले की होतै गे? के कैला तू भाग? जब बाग जो तोहर मतार मर गेलौ आब रे छियौ माँ। भागू तू भागे ले, विदाई नहीं हो गया, बर्थडे हो नहीं। चुप चाप रह जाय जो, हमरा ने टोकै जाय जो। बेटी के बर्थडे है तो खुशी होबक चाही। आ चुप लवर सटका कहि के अखने बाउ चलैया फोन कने त बाउ बाउ करे चलैया। जकर बेटी अपना लग से कु बेटी भ जतै ओकर मतार पर की बीतै गै दैया? लुटि गेली, बर्बाद भ गेली। माय, पहिले कहि ने मेन बात कथी हो, कैला कोनै छै? कथी कहियो, जमे कुछ बिसरि गेले तो ओ तऽ निमर से संस्कार देलियौ, केना का चटनी जका चाटि लेले संस्कार के गए। कथी कैले? केक तो पहले हमरा खियाबा साथी में सबसे उमरगर छलियै, हुआ मतार छलियै, से हमरा छोड़ के केना सुखला जमैया के खियैले। ताइला छाती हो मोर फटल गे दुलरिया बेटी। ओते नैनटा के बात लाए तऽ घौन घौना करै छै तो। तऽ करबै नहि, करबै नहि तो पहिले जमाई के खिया देली, हमर सपना कथी अपना भऽ भऽ गेलौ? गेल। कुमार छली तऽ तू छले हमरा ला, आ बियाह भऽ गेलौ तऽ सबसँ बड़का तऽ अभी पति धर्म हमरा निभाबऽ पड़तौ सबसे बुढ़िया! बड़का ई हमर। काकी ये बिसरि गेलियै? उहे सुनलही? कथी ये? हम चलिया कह जे हमर बेटी करे जा टुकड़ा है, पहिले केक हमरे खियाए तो ओइला 1000 के बाजी हम हारि गेली। हमारे भी सेवा तो बुझल, हम भी तो पहले माये खिया दिया। हमरा बुझल हत। हे बुढ़िया, खाना कम कर, पैसा जल्दी दही। पैसा? 1000 के बाजी हम हारि गेलियै या। के कहलको तोरा केना लगाबऽ लागे? ओते रुपया आय? के कहलको तोरा बाजी लगाबऽ? कैला ने लगाओ गए आय? हमरा न छै, ओते दिन से पोसलियौ पलालियौ से मतार के छोड़ के केना साइड बुझि गेलै गे। कमा ले बिया क्या करियो दीदी आ? तोरा कहने छलियो हम जब चाची जे बा 1000 रुपया हारने छै ना, हम तो दऽ देबै। जमैया दऽ देबै। हम दऽ देबै। जमाइ दऽ आइ देबै। चिंता नहि कर। चलो। चल के खा ले, चल। कथी अभी का दू तोरा खमा आइ हम देब साथ। चल सा। आइए दऽ देथिन। हम दऽ देबै। दै। चलू ये। आइ ले, गे, बाप, चल। आदमी बड़का है तार समझदार है, तू तो बच्चे बनल जाइ छै गे। चल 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 चल, बुझलै आय रे सारा धुआ रे एतनी टा छै कि नहि छै? खाली खम्भे मांगै छै, खम्भे मांगै छै, खम्भे मांगै छै, भात रोटी नहि सुझाइ है। चल चल के तऽ पार्टी मनबै छी तऽ कनी मंगबो ने करियै। तऽ लेना मेहमान सब मारबै ये रखिन तऽ एरा तर मे राखि। हे मेजबान जी। चल चल। तऽ कई बेर कहियो देबो तऽ चल चल। तार कर। पहिले केक तऽ काट दो। हाँ तऽ हम आगे घर। अखिल दिअ पड़ा। बस सार, खाली खम्बा खम्बा चाहिए। कई बेर कहलियो देबो तऽ देबो। तऽ बाप सार के घर वाली के बर्थडे मनबै छै ओतनो ने जुड़े है। देबो केक पहिले कटाइ दही ने, दुनू प्राणी सर्व सरल छै तू। राम के जब बियाह हो हे तोरा के मोरा माला पेहन लेने।